आइ मधुश्रावणी पाबनिके सातम दिनका हम कथा कहि रहल छी मंगला गौरीके। एकटा ब्राह्मण रहथि, हुनका संतान सखा नहि रहनि, तऽ ओ तऽ अपन देवता पितरमे लागल पूजा पाठ अपन करै छलथि, हुनका नहि छलनि ताहिसँ कोनो, लेकिन ओ ब्राह्मणीके बड्ड दुःख होइ छलनि जे एकटा संतान नहि अछि हमरा, ई बहुत दुःखक बात छै। कहलखिन हे ब्राह्मण, जाउ अहाँ जाकऽ भगवानसँ अहाँ तप करू गऽ, आराधना करू गऽ, भगवानेके आराधनासँ सभटा होइ छै, तपस्या केलासँ भगवान जरूर दया करता। ओ चलि गेलखिन तप करऽ लए। पहिले जमानामे तऽ हजार हजार वर्ष तक निराहार रहि कऽ तपस्या करै छलै। ओ तपस्या करऽ लए चलि गेलखिन। जहन बहुत दिन तक तपस्या केलखिन तऽ भगवानके आसन डोलि गेलनि। भगवान ओतऽ प्रकट भेलखिन, कहलखिन तू किया एतेक तप कऽ रहल छह, मांगऽ की वरदान मंगै छह? तऽ कहलखिन हे भगवान, हमरा संतान नहि अइ, हमरा अहाँ एकटा बेटा दिअ, हम ओहि लए एतेक तप कऽ रहल छी। भगवान कहलखिन तोरा तऽ लिखल नहि छह, तहन जहन तू हमरा एतेक कहि रहल छह तऽ तोरा बेटा एकटा हेतह, लेकिन ओ 12 सालसँ बेसी नहि रहथुन तोरा लगमे। कहलखिन ठीक छै, 12 साल तऽ हमरा अपन सन्तानक सेहन्ता पूरा भऽ जायत बेटाके, ठीक छै। एतऽसँ ओतऽसँ एलथि, कहलखिन ब्राह्मणीके भगवान एना दर्शन देलनि, कहलनि हँ जे 12 सालसँ बेसी नहि रहथुन तोरा लगमे। कहलखिन कोनो बात नहि छै। किछु दिनके बाद ओ बच्चा भेलखिन, बच्चा भेलखिन तऽ हुनका नाम राखल गेलनि चिरायु। तऽ ओ बड़ बढ़िआँ अपन दिन प्रतिदिन बढ़ल जाइ छलखिन हेँ, जे भगवानेके देल बच्चा रहै तऽ हेतै नहि जे आइसँ काल्हि नहि एहि तरहे। तऽ जखन हुनका 12म साल चढ़ि गेलनि तऽ ओ तऽ कहने रहथिन 12 साल तक हिनकर आयु छनि। तऽ ई कहलखिन कि जे अपना भायके बजा कऽ ओ ब्राह्मणी कहलखिन जे एतऽ हिनका नहि रहऽ दियौन, हिनका लऽ जइयौन हमरासँ अलगमे आ काशीमे जाकऽ हिनका छोड़ि देबनि, अहाँ अहाँ चलि आयब। कहलखिन ठीक छै। दुनू मामा भागिन विदा भेलथि। तऽ जाइ छलथि हेँ रातिमे, रस्तामे जहन जाइ छलथि हेँ तऽ किछु दूर हटि कऽ, पहिले तऽ पैरे लोक जाइ छलैए, गाड़ी बस नहि रहै, तऽ जाइ छलथि तऽ देखलखिन एकटा बड्ड भारीके फुलवारी छलै। ओहि फुलवारीमे 4 5 टा 6 टा जतेक रहै से कुँवर बरता सब झूला झूलै छलै, रास करै छलै आ सजायल रहै बाहरमे ओकर बियाह होइतै ओहिमे एकटाके, तकर बर बरियाती लए सजायल रहै खूब कऽ। तऽ ओकर बर जे ठीक भेल रहै ओहि कुमारि बरताके, से बर देखऽमे ओतेक नीक नहि छलै आ ओहि कुमारि बरताके नाम रहनि मंगला गौरी। तऽ ई सब गोटा से ओतऽ झूला झूली झुलाइ छलथि, अपन खेलाइ छलथि, रातिमे बियाह होइतै। तऽ केओ ओहीमे काज रहै दोसर, से हुनका कहलकनि कि ओ खरफा गारि जे बजै छै ने, जकरा बर नहि रहै छै से हम नहि कहै छी कथा कालमे, से गारि पढ़ि देलकनि। तऽ ओ मंगला गौरी कहलखिन जे तोरा कहने हमरा हैत, हमरा तऽ दुर्वाक्षत जे बियाह कालमे देतै से जे बरके माथपर पड़ि जेतै ओ तऽ एकदम चिरंजीवी भऽ जेतै, ओ अमर भऽ जेतै, ओ तोरा कहने हमरा हैत, खाली ओ दुर्वाक्षत जकरा पड़ि जेतै से। ई सुनलखिन दुनू मामा भागिन बैसल रहथि ओतै कातमे, कहलखिन जे नहि तहन जे एकरा सङ्गे एकर बियाह भऽ जेतै तहन तऽ ई अमर भऽ जेतै कि नहि। आ ओतऽ ओ ब्राह्मण ब्राह्मणी दुनू अपन पेटकान देने मरै छलथि जे आब तऽ हुनका देखबनि नहि गेलथि। तऽ एहि तरहे से ओ विचार केलनि, विचार केलनि तऽ जहन बर बरियाती सब एलै ओकर, तऽ ओ बर ओतेक नीक नहि रहै, तऽ भगवानक देल रहै, एकदम सुन्दर रहै भगवाने सनके। तऽ ओकर बरक जे बाप रहै सभटा भगवानेके लीला रहै। ओ कहलकै कि जे राति भरि लए अहाँ हमरा एकरा दऽ दिअ आ भोरमे अहाँ हिनका लऽ कऽ चलि जेबै। तऽ इहो तऽ वएह चाहै छलखिन हेँ। तऽ हिनका चिरायुके सङ्गे मंगला गौरीके बियाह भेलनि। तऽ बियाह भेलनि तऽ ओहि रातिमे हिनकर 12म साल पूरा भेल चलि आबै छलनि। तऽ जहन समय पूरा भऽ जाइ छै तऽ ओकरा केओ नहि रोकै छै। तऽ जहन बियाह भऽ गेलै तैँ अहिबात पातिल अपना सबमे राखल जाइ छै कोबरमे। जहन बियाह भऽ गेलै कि नहि तऽ ई बर आ कनिआँ दुनू टा बियाहक बाद बैसल रहथि, बैसल रहथि तऽ ई कनिआँ जे रहथि सेहो आ बरो दुनू गोटा देखै छलखिन हेँ। एकटा अजोध साँप एलै हनहनाइत आ ओ आबि कऽ अहिबातमे आबि कऽ ढुकि गेलै। एहि बातमे आबि कऽ तावत हिनकर बियाह जे भेलनि तऽ दुर्वाक्षत पड़ल रहै, तैँ अपना सभमे दुर्वाक्षत देल जाइ छै। ओ चलि गेलै एहि बातमे, एहि बातमे चलि गेलै। तऽ जहन हिनका तऽ भरिए रातिके बात छलैए, भोरमे हिनका जायके छलनि। तऽ बड़ बढ़िआँ ई की केलखिन तऽ ओ देखलखिन उघारि कऽ जाहिमे साँप छैहे, तऽ ओ साँपमे बिला गेलै, एकटा हीराके हार भऽ गेलै। ओ हार लऽ कऽ ई चिड़ै हुनका मंगला गौरी जे हुनका नाम रहनि हुनका पहिरा देलखिन। कहलखिन आब हम जाइ छी, से कहि कऽ ई चलि एलखिन। फेर दुनू मामा भागिन जे छै से अपन चलि एलै। चलि एलै तऽ ओ बर बरियाती सब अपन रहबे करै ओतऽ, जे बड़ बढ़िआँ कनिएके लऽ कऽ जायब। अपना सबमे सोझे बरके दुरागमन होइ छै। तऽ ई दुनू मामा भागिन चलि गेलथि काशी। काशी चलि गेलथि ओतऽ, तावत ई अमर भऽ गेलखिन दुर्वाक्षत जे पड़लनि हिनका से। तऽ काशी जे चलि गेलखिन तऽ ओतऽ 1 साल तक ई सब रहलखिन दुनू गोटा। आइ तऽ माय बाप तऽ मरऽ पर रहथिन, प्राणेटा रहनि देहमे। तहन की भेलै तऽ ई बर बरियाती सब जे रहै से कहलकै आब हिनका दुरागमन कऽ दियौन, हिनका हम लऽ कऽ आब चलि जेबनि। कहलखिन नहि, हमरा एकरा सङ्गे बियाहे नहि भेलै तऽ हम जायब कोना एकरा सङ्गे। तऽ हिनकर राजा जे रहथिन मंगला गौरीके बाप, से कहलखिन कि जे अहाँ चिन्हबै जकरासँ अहाँके बियाह भेल से तऽ एकदम चिन्हबै। तऽ तकर बाद ई अपन बैसल रहथि बाहरमे झरोखा पर, देखै छलखिन जे कहियो तऽ ओहि रस्तासँ जेबे करतै जकरासँ बियाह भेल हमरा। साल भरिके बाद फेर ओ दुनू गोटा अबै छलै तऽ जहीठाम बैसल रहथि ओहि दिन ओहीठमा आबि कऽ दुनू मामा भागिन बैसलखिन। ई कुमार बरता आबि कऽ अपना बापके कहलखिन हैया एकरे सङ्गे हमर बियाह भेल छलै, एकरे सङ्गे भेल छलै। तऽ हँ, आ सब विस्मित भऽ गेल रहथिन, किनको एतेक नहि छलनि हेँ। तहन ओहू बरके बजायल गेल आ इहो रहलखिन। तऽ भेलै जे नहि, ओ कहलकै जे हम हिनका लऽ कऽ जेबनि। ई कहलखिन हम केना जायब अहाँके सङ्गे, हमरा बियाह तऽ भेलै हिनका सङ्गे, तऽ एकर प्रमाण की छै? कहलखिन बियाहक रहै, जहन हम कोबरमे बैसल छलहुँ तऽ की भेलै से अहाँ हमरा कहू। तऽ ओकरा तऽ बुझल नहि रहै आ ई चिड़ै ओ कहि देलखिन। तऽ ओ हीराके हार भऽ गेलै, ओ नाग जे रहथिन से लऽ कऽ हिनका हम पहिरा देलियनि। ओ देखा देलखिन हार जे इएह हार हमरा ई पहिरा देने रहै। तऽ सब गुम पड़ि गेल। तकर बाद हिनके सङ्गे चिरायुके सङ्गे मंगला गौरीके ओतऽसँ भेलनि प्रस्थान। ऑल दौल जतेक रहै रहै से सभटा राजा दऽ कऽ हुनका ओतऽसँ विदा केलखिन। तऽ जहन अबै छलथि रस्तामे तऽ लोकसभ हुनका ब्राह्मणके कहलकनि जे अहाँके बेटा अबैए बियाह कऽ कऽ। ओ कानऽ लगलखिन, आब हमर बेटा कतऽसँ बियाह कऽ कऽ कतऽसँ आयत, हम कहै छी ने। तकर बाद देखलखिन जहन ई गाँवके समीपमे एलखिन तहन सब कहलकनि जे नहि, अहीँके बेटा अबैए बियाहके लऽ कऽ, कनिआँके लऽ कऽ आबि रहल है बहुत औल दौलके साथ। जहन गेलखिन घरमे तऽ माय बापके चरण स्पर्श केलखिन, प्रणाम केलखिन। तऽ तहन सभटा खिस्सा कहलखिन माय बापके जे एना एना हम जाइ छलहुँ हेँ दुनू गोटा, तऽ ई जे छथि हिनका सङ्गे जे हमर बियाह भेल तैँ हम अमर भेलहुँ, हमर आयु ताहि दुआरे पलटल है। सभटा खिस्सा हुनका कहलखिन। ताहि दुआरे अपना सबमे एखनो कोबरमे एहि बात पातिल राखल जाइ छै। दुर्वाक्षत पर बेटा करै छै, ब्राह्मणके बियाहमे तऽ पड़िते छै। तऽ तहियासँ अहाँके एहि सब चीजके भऽ गेलै। इएह भेल आइके मंगला दिनके कथा।